देबै, नीक सबके भेलौ तहस ने? नहस कऽ देबै। आब नीक भेलौ सबके ने? तहस नहस कऽ देबै, खतमे कऽ देबै, सबके तोड़ि ताड़ि देबै। हमरा नहि रहतै, बाँस नहि बचतै, सबके हे देखी। तोड़ि देबै, सबके एक देखी तोड़ि देबै। घर, हे देखी घर। भरि जिंदगी हमर से साटा उठेने छै घरमे है ना, हमर से कमाइते भरि जिंदगी आ उ बैठ के फुटानी झाड़ते। तऽ ओकरा की करिए हमे? की करी, की कमबै करबै? वाला छै गे कमेते ना, उ? उ कोनो कमबै वाला छै से उ दूध पिया चिलका छै। ओकरा घर में का जाइत पीट के ठोक के सुता दियौ। बाप रे बाप, ओहि छौड़ा के देखऽ नहि सकै छै आब। हाँ, देख एक नहि रत्ती। सकै छै। हमरा से के नहि मन होइ छै कि जे 6 महीना साल भरि अपना परिवार लग रही, लेकिन ओकरा खातिर उ वनवास ओगरने रहै छै। वनवास ओगरने रहै। वनवास नहि तोहर मन ओगरने। घूमै छौ, हम नहि बुझै छियै। तऽ बुझ हाँ? कऽ की करबै? अहाँके बेटा छी, आब अहाँ सबटा भाड़ा ओकर उठाइयो। भरि दिन जे हमर से कोनो ओकर कर्जा नहि खैने छै, जे कर्जा कर्जा नहि नहि खैने खेना छै छै, जे दू दू साल तीन तीन साल मर्दबा बाहर में रहै छै, जे ताकि हमरा भाई के कनिए पढ़ाई टा नहि छूटे, ने। ई नहि छूटे, ऊ नहि छूटे। ओकर बाप मरलै तऽ उएह ने कहलकै हम तोहर बाप छौ, हाँ, पढ़ेबो लिखेबो खिएबो पिएबो। तऽ जहिया करे वाला ओ हेतै, कमबै वाला अपने ने जेतै ओ कमबै ला। नहीं, एखन नहीं छै कमाई वाला। नहि छै एखन छै कमाइ वाला। सौंसे दुनिया खाली टंडेली मारे वाला, पढ़ाई के नाम पर पैसा ठकता, सौंसे दुनिया खाली बबुआनी कने फिर। बबुआनी करे जे बबुआनी कने फिर। आइ नहि करतै बबुआनी तऽ कहिया करतै हाँ, तऽ अहाँ बबुआनी? अपना पर कराइयो ना। अपना अहाँ अपना पर। पर कराइयो। तोरा पर भरि नहि जिंदगी के करतै। सट्टा हम नहि उठेने छी। अच्छा, नहि हमर से नहि उठेने। उठेने छी। छौड़ा के एक रत्ती नहि देख सकै छै, एक नजर रत्ती गढ़े नहि नहि देख- हाँ, नजर गड़ेने रहै छी जे नजर। जाय जा, कथी कहऽ भऽ लगल? गेलै। कहलियौ कि हाँ। 5000 रुपया दिन, हमर दोस्त के बियाह है, कन कन कपड़ा उपड़ा जेबे खरीदला, शॉपिंग उपिंग जेबे करे ला। मलकन तऽ इएह छौ, घर में इएह दे दो जोड़ै छौ, 5000 मांगही रुपया। ने एकरा से। कपड़े खरीद के किया देबै? एरोप्लेनो खरीद के दो एबै दोस्त के। देखियौ केहन बात कहै छी, आँय? केहन बात कहै छी? दियौ। केहन बात कहै छी? आँ, केहन बात कहै छी? सब दिन अहाँ खाली बाबुआनी केने फिरबै ताकि कोनो सटा भाड़ा उठेने ये लोग। बुझियौ, एहिमे बौआनी के कोन बात छै? बौआनी के आइ दोस्त के बियाह छै, काल दोस्तीनी के बियाह छै, परसू कॉलेज के भाड़ा अथी छै, फीस छै, तब ट्यूशन के फीस छै, तऽ आइ साइकिल चाही, ओकरा तऽ घड़ी काम चाही, छै, तऽ ई दोस्त के बियाह छै तब ने मांगे ले अयला। नहि देबै, अहाँ दियौ व्यवस्था कऽ कऽ। मर दुनू घर वाली घर वाला के मलकाइन बना देलियो, मालिक बना देलियो। अच्छा। तऽ हमरा छै जे हम देबै? हाँ, मालिक बना देलियै हन, आ जे अहाँ कमा कमा के हमरा दै छियै धरै ले। एक बात अपना बता से के भौजी। कमायल पर। अरे भाई है हमर, बड़ भाई है, बाप दाखिले गार्जियन तुल भेले हमर। जहिया से हमर बाप मरले तहिया से सबटा पदभार उ लेलकै। कहलकै तोरा कोनो चीज के दिक्कत नहि होतो, जते पाइ कौड़ी के जरूरी पड़तो हम तोरा देबो। आँय, तऽ अहाँ एना किया करै छी? हाथ देलक मुट्ठी ना? सरकत करै आँय? छियै। अहाँके देलक ने एते दिना? आब सोचियौ जे अहाँके जिंदगी केना कटत, केना आब आगे के अहाँके अथी दूर हैत, से अहाँ अपना लए सोचियौ। देखी, भरि देखै जिंदगी छी? हमर सटा नहि उठेने छी। देखै छी, सुनै छी ना? हमरो बाल बच्चा आँय? हेतै ने, अपनो बाल बच्चा लए सोचबै कि अहीं लए भरि जिंदगी सोचबै? अरे तऽ जहिया अहाँके बाल बच्चा होत तहिया। अखनी नहि ने भेल तहिया छौ। हथरिया कटबै ग, तहिया हथौड़िया हमर बाल कटबै। बच्चा हेतै ने तहिया हम हथरिया कटने फिरबै ग। सबटा अरे। बात हम बुझै छियै, पता हो गांव घर के लोग सब ओकरा सिखाबे आबे, पढ़ाबे और चिढ़ाबे आबे हो। हाँ, आ चढ़ा सिखाइ- चढ़ा के एकरा जे अथी सिखाइ बना देलकै। किया नहि एते सिखै करै छै। छलै ई। किया नहि सिखै आइ छै? 6 महीना लग के ई छौड़ा काइन गरेना छै, आ छौड़ा काइन आना हमरा हर हमेशा नजर पर चढ़े, पहिले 200 400 रुपया दैयो दै छलौ, आब एगो रुपया हमरा नहि दै हो कन। आँय? किया देबै? छोट भाई छियै तऽ छोट भाई के नहि मानदान एहि करतै, लए देतै दुनू नहि? प्राणी के छोट भाई मालिक आ मलकाइन बना देलियै। छोट भाई छै तऽ भरि जिंदगी बड़ भाई कमा कमा के ओकरा राज लगा देतै, आ जब ओकर अपन बाल बच्चा के बेर एतै तखन बाटी लऽ कऽ रोड पर भीख मांगने फिरतै, तखन हिनकर बहुत चौधराइन बनल रहतनि जे हमर से जे छियै से छियै। देखी, तू एना देखी। नहि करै छली। सुन ले, ई देख लही। आइ तू 6 महीना ई लग शुक्र करी जे हमर बर भऽ जाय, ताहि दुआरे इज्जत करै छै, नहि तऽ फेर हमरा से बुरा कोई नहि होतै जे समझा दही। कोई कान भर की कहै की? ल पैसा ल, ल पैसा निकाल के ल, हम ल रुपैया। किया देम पैसा? किया देबै रुपैया? किया नहि देबै पैसा? ओहिना आँय? ओहिना नहि बाप देम। कतबे रुपैया? बाप देतो अखनी पैसा ओकरा, तोर बाप आनि कऽ देतो। तऽ लऽ लिअ, लऽ लिअ ने हमरा बाप से, घर लऽ के लिअ हमरा बाप। रुपैया के हाँ। पैसा के सब चीज के बना देलियै मलकाइन। दा तू टीडी पीसी देखबै छी हमरा गे? हाँ, टीडी पीसी देखेबै। टीडी पीसी देखेबै। निकालि अपना से देतौ। पर तू छै फोन मलकाइन। कऽ दैया, कहि एगो रुपया एकरा खाता में नहि भेजतै आ नहि एगो रुपया एकरा देतै, बस भऽ गेलै। आ नहि तऽ हम फोन कऽ दै छियै आ देखा दै छियै कए गो रुपया दै हमरा छियै। खाता में पैसा जे दिन नहि एतै ताहि दिन जे ई उत्तर से दक्षिण मुँह छै से पूब से पश्चिम ए। मुँह घुमा देबै। जतऽ से होइ छौ ततऽ से आनि कऽ ओकरा दे। नहि देम पैसा, कान दिअ खोल कऽ सुनि पड़तौ लियौ। जाय तोरा। चुपचाप नहि पैसा देम दे। पैसा। दिअ पड़तौ। पैसा दियौ दिअ चुपचाप। पड़तौ। ए, लऽ लिअ। अरे बेइज्जती हमर भऽ जेतै फेर, बात समझे के किया नहि कोशिश करै छी? आँय? बेटी है तऽ हम की करब? अहाँ अपन तऽ फेर व्यवस्था घर में हम तांडा मचा देबै, कहि देले तऽ आगि लगा देब हमहूँ घर में। हमहूँ फेर नहि मचा कहबै देब। जे की कहलक नहि कहलक जे हाँ, मचा हम भूलि देब। जायब कि हमर बर भऽ जाइ छै। हाँ तऽ मचा दियौ ने, आके की लगे जे बाप रे हम बाप। छोड़ि देब? छोड़ि देब करे। बना देलियै तऽ बाउ नहि एकदम एते सही। गर्मी। आ टीवी बाउ एते पीसी हमरा दुनू माय पुता के देखबै छै। देखी ने, देखी ने, टीवी पीसी निकालि देखबै देबो छै। हमे। तू सबटा देखने तोहर रही। खाली क्याल डाल हो कोन, आँय? अस्थिर नहि तऽ रहल ओकरा छै। हाथ मुट्ठी देती नहि तऽ एकरा चबसी बढ़तै। एना सुन मंगला, ई एना नहि करै छै, एकरा कोई कान भरलकै। बुझली कान भरलक ई। जखनी कहै छलियै तखनी सामान आनि कऽ दै छलियै आ दै छलै कि नहि करै छलै कि नहि आँय केना करियै हम आब की करियै करबी कथी आब तू हमरा पैसा व्यवस्था कर जता से देता से तू हल्ला नहि कर खटखट नहि कर हम जाइ छियै पैसाके व्यवस्था करै लए ठीक हो जो काका कन्या गोर लागै छी कहाँ जाइ छथिन खूब खुश रह कतऽ जायब कनि जाइ छी चौक दिस उम्हरे कनि जे बैसब चाह ताह पियब हँ हँ। आ तकरा बाद जे छै से जायब कनि आमक गाछीमे हँ से तऽ ठीके कहलखिन आमो गाछ की करबै आब आइ काल्हि धिया पुता जे छै ने नहि सुनै छै हँ तऽ ई आजकल के धिया पुता के की कहै छथिन अखन के अदबेस नहि सुनि रहल छै आब तऽ धिया पुता के कहै छै हँ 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 आ तोहर हालचाल ठीक छह ने हँ काका हमर ठीक छै अच्छा अपने ठीक छह हँ आँय? अच्छा ठीक कोनो छै। बात नहि कोनो बात नहि कहलियै एकटा बात कहिअ की है ई नहि छ रूप सुनै हँ ओकर बेटा मंगला नहि छै की भेलै मंगला के से ऐ एते रुपैआ कतऽसँ अनै छौ रुपैआ हँ ओहि छौड़ाके देखै छियै कमाइ धमाइ किछु नहि छै हमेशा जे छै से बबुआनी करैत रहै छै हूँ आ ओतबे नहि बबुआनीके जे सुनै छी जे हे गलत गलत आदत सेहो पकड़ि नेने छै गलत आदत हँ कहै के मतलब अरे गाँजा पियै छै ओ। हँ दारू तारी पियै छै हँ आ 10टा आवारा छौड़ा सब संगे घुमैत रहै छै एकदमसँ एते काका। रुपैआ नहि कतऽसँ छै कतऽसँ लेतै ओते रुपैआ भाय कमेबे करै छै ओकरा कोन गम छै कोइ फिकिर छै भाइएके पैसासँ ने उड़बैत हेतै एते के आनि के देतै कतऽसँ ए, हमरा एकटा बात बताब भाइयक पैसासँ तऽ कते दिन हूँ? आब ओ छौड़ा जे छै से छोट छै धियापुता छै एते सियान भऽ गेलै कमेतै खटेतै सुनै छियै घरमे हमेशा खटपट होइत रहै छै तऽ ओ पाइ मायके चढ़ायल हेतै तऽ बुझलखिन ने ओ कमाइ वाला नहि छै ओकरासँ छोट छोट लोक देखै छथिन कते कमायल घुरै छै जेने तेने काम खोजने फिरै छै आ ओ बबुआनी करै छै आँ तऽ ओ कमाइ वाला शरीर नहि छै ओहन हट्ठा कट्ठा देह लऽ कऽ तऽ ओकर ओतना एक छै खेल बेल बुझलखिन आ ओकर माय जे छै ने जे एकदमसँ ओ तऽ तार पर चढ़ैले ताहि दुआरे ओना करै छै एकटा बात कहि दै छियै कनिया की जाहि धियापुताके शुरूसँ बेसी प्रिफरेंस देबहक हँ छूट देबहक आगाँ चलि कऽ ओ जे छै से कोनो ने कोनो काण्ड कैए टा लै छै कहत जवान छै ओहो बाहर चलि जैतै कमैतै खटेतै अरे शादिए बियाह कोना हेतै लड़का कमासुत रहै छै तखन ने आँय ओकर माय खिएतै माय खिएतै ताहि दुआरे ओकरा दुलार से एना केने छै ई आ बात कह- सहिए कहलखिन हँ ओ छौड़ा कहाँ दन बाहरमे दिन राति कमाइ छै आँय आ कमा कमा कऽ रुपैआ पठबै छै पठबै छै घरके गार्जियन जे छै से बना देने छै अपना ओ मौगीके हूँ हँ तऽ की करतै की करतै मौगीके गार्जियन बनेने छै इएह दुआरे ने जे हमर बहु सम्हारि कऽ रखतै आ हियाँ भाय बबुआ नहि फुटा नहि करै छै ओकरा तऽ हाथ बन्द कऽ लैके चाही बुझलहक ने आँय हाथ चापि कऽ जे नहि रखतै हँ तऽ सभटा रुपैआ अहिना जे है से बबुआनीमे जे छै से उड़ा देतै जाय रहथिन जकर छै ते से सोचबे नहि करै छै अरे हाथ में कट्टा माथ मुरेठा अरे हाथ में कट्टा माथ मुरेठा दे छै हट्ठा कट्ठा कोई बोलते तऽ चलते फट्ठा अरे कोई बोलते तऽ चलते फट्ठा जे बजतै तऽ चलतै फट्ठा फट्ठे नहि लाइत घुस्सो चलि सकै है बाप मरि गेल अन्हरियामे आ बेटाके नाम पामर हाउस है ई की बाजै छह उल्टा पुल्टा बात कथी बाजै छह उल्टा पुल्टा बूढ़ छह बजै। इज्जत करै छै के मतलब ई नहि जे मन है से बाजि देबह हँ तऽ तोरा सन सन जे धिया पुता सब जे छै हे छोड़ा हे मुँहमे लाठिए हुरैत देबो मुँहमे लाठी हुरैत लाठी सम्हारि के रखा तऽ पिछुआरा मे घुसेड़ देबह हे अते धुआँ उड़बाक छौ ने तऽ कतौ घूर होइत रहै छै ने तऽ बैस जो आ जते धुआँ निकलै छै ने सबटा धुआँ एके बेर पी ले तोरा कोनो दिक्कत तोरा कहे आँय? मरि जो मरि जो एहि अपना जिंदगीसँ। भाई के कमाई खाइ छियै कन अपना भाई के कमाई ऐस मौज में उड़बै छियै हाँ उड़ा ले मौज बबनी जब लेबा जबनिया ए? बुझली जाबे तक भाई पठबै छौ ताबे तक अरे लाज कनिकबो नहि होइ छौ कनिकबो लाज नहि होइ लाज छौ। कथी के लगती हो कोनो चोरी हम करै छियै चोरी कि डकैती करै करै छियै हमर भाई रुपया कमा कमा के पठबै हम अपना ऐश मौज करै छियै हमरा कथी के लाज होतै ए आँय? ओ तऽ बुझे ओहने भाय छौ जे एखन तक कऽ रहल छौ एक रत्ती के छलै तऽ बाप मरि गेलौ बुझलही बाप मरि गेलौ केना केना कऽ भाय जे आ माय तोरा जे छै से पोसलकौ ऐ आ तखन ई बबुआइनी जे केने फिरै छी एहिसँ दुनिया नहि चलतौ बौआ आब धियापुता नहि रहला आब जवान भऽ गेलही बुझलही ने आब कमाउ खटो आइ बात भाय बताबऽ। दै छौ काल्हि भऽ कऽ बन्द कऽ देतौ ने तऽ बड़ दिक्कत हेतौ एक बात बताबा तू हम कमेबे चाहे नहीं कमेबे चाहे बैठे के खेबै तो तोरा किया जलन होइ छौ तोरा किया जलन होइ छै तोरा किया नहि फटै नहि छौ? आँय? नीक गप कहै छियौ नीक तू हमरा ऐं? किया तू हमर के छ तू हमर दै की दियाद की कथी छ तू हमर? अच्छा के आँय? छियौ तू के छ हमर ऐं? लड़ की जड़ कथी छ तू हमर से तऽ कोइ आँय? नहि छियौ तऽ फेर? लेकिन गाम समाज के छियौ हमरा नसीहत नहीं दह हमरा की करे के छै नहीं करे के छै ने हमरा सबटा बात पता छै बुझलो ने तोरा माय बिगाड़ नहि छौ बैठ बौआ के जे माय खाइ छै ने बिगाड़ तऽ तोरा नहि सबके छौ देखल नहि जाइ छै हे कथी तऽ तू अपन कमाइ खाइ तऽ छ फेर- हमरा किया नहि तऽ कैला देखल तोरा जाइ फटै छ हे, हमरा जे मन है से करब लेकिन अपन तोरा भाई के देखा कमा देखी गाम के और छोरा से बिगड़तै ने राव आ हम बिगाड़ा देबौ बिगाड़ा देबौ अथी गांव के कथी छ सरपंच छ तू सरपंच नहि मुखिया छ, छियै हाँ, कथी नहि छ? छियै मुखिया पंच नहि छ, छियै हाँ। मुखिये सबटा रहै छै बात करै छी बात करै हर छै। हमेशा देखा ई सब बात हैं? नहीं कहल जाय तू हमरा कहि देला कहि देला नहीं तऽ सीधे चलता फट्ठा हाँ बुझला ने हाँ, कोइ आ जे बोलतै बचतै तऽ तऽ चलतै फट्ठा दोसर पर फट्ठा चलाबी हमरा पर फट्ठा नहीं चलावला छै अच्छा ठीक है जा फट्ठा चलबै ला जा अपन काम करक ना फेर के बाद दोबारा एहन बात सब नहीं नहीं। कहिहा घर के बगले में खाइ दै छौ ओहिमे एतबे पानि हेतै ओहिमे एना कऽ मूड़ी रगड़ि कऽ मरि किया जेतै। कोनो कुकरो मरि में जो। तोरे ना हे, खाए कुकर मुँह से बर्तन केने कमाते छै हैं तो खाते हैं मेरा भैया घर चलाते हैं हाँ। ठीक है जाइए बाय बाय खाइ पियै छै हमर बेटा भायके कमेलहा लोग जे करै छै गाममे काकी हँ कहलनि गोर लागै छनि कहाँ जाइ छलखिन गेल छलियै कनि ओना खेत दिस गेल छलियै जाइ छियै घर खेत दिस हँ भोरे गेल छलियै तऽ कैला एना बजै जाइ छथिन देखऽ कनिया बजबै ने हमर घरवला जे मरि गेलै हँ तऽ हमर जेठका बेटा हमरा तऽ दूटा बेटा छै सब जानै छै हँ तऽ ओ छै बाहरमे कमबै छै आब तऽ ओ छौड़ा काम नहि करै छै एखनी खाय पियैवला छै जवान छै घुरै फुरै छै कमबैवला हेतै तब ने कमेतै ताहि दुआरे जे हमर मौगी जे अङ्गनामे हमरा करै छै हँ छौड़ा पैसा मांगै छै कहै छै कतऽसँ देबौ पैसा तऽ काकी कहै छथिन कमबैवला नहि भेलै आब ओहन से किया ने तऽ जवान भेलै तऽ आब इहो सिखेथिन तब ने आइ जे कहै छथिन बच्चा छै आ बियाह शादी कऽ देथिन तऽ फेर केना करतै सिखेथिन अपने अरे ने कमबै वाला हेतै तब ने कमेतै एखन ओ कमबै वाला भेलै हँ ओकरा से छोट छोट काकी काम धंधा करै छै लोक देखै छै पूरा फैमिली के सम्हारने छै ओकरा से छोट आदमी के बियाह शादी भऽ गेलै परिवार के देखै छै अहाँ केना कहै छियै काकी जे अभी तक- तोरो हमरे बेटा देख कऽ जरन होइ छै मरन होइ छै हमरा जरन के हँ? कथी एमे जरन खाइ छै भाय के कमेलहा हँ आ सबके मरै छै जरै छै हमरे बेटा देख कऽ नजर गड़ेने छै लोक हम नहि बुझै गारि छियै नहि देथिन बुझलखिन ने ई गारि दै छथिन तऽ बेकार करै छथिन लोक सिखबै पढ़बै छै बाल बच्चाके आगे मुँहे बढ़ैके लेल कि बाल बच्चाके माथा पर चढ़ा कऽ रखतै जे बौआ तू अभी जवान नहि भेलै हँ अभी कमाइ वाला नहि छै ई कोनो बात भेलै एहन बात नहि बजह बुझलह जे बाजि गेलह से बाजि गेलह हमर बेटा एखनी खायवला छै पियैवला छै घुमैवला छै अच्छा कोनो बात नहि छै खाय वाला छै पियै मारि वाला दिअ छै। जान हमे कोई बात नहीं बेदरा कहलियै के खट- खटा के हम कोर तोड़ि दियै तऽ अपने। बियाह शादी कऽ देथिन आ ओकर बहु आ बाल बच्चा के इएह देखैत रहथिन सब दिन आ कथी सब एखन दिन बच्चे छै जाथिन चुगली सब नहि तऽ जाथिन तऽ नीक बात समझाबै लए हम खराब भऽ एहन बात एहि दिनसँ नहि बजतै हम कहि दै छियौ जाउ ना तऽ कहली नहि तऽ हमरोसँ तोरा भए जेतौ भुटिया नहि तऽ हँ तऽ की अहाँ की चाहै छी आँय जे भरि जिनगी अहाँ भाइये लए अथी करबै मरबै काल्हिके दिन जे अहाँके बाल बच्चा पैदा लेत तऽ बाल बच्चा लए सोचबै कि नहि सोचबै से कहू नहि नहि करू अहाँ भाइयेके सब चीज हम हैया घर छोड़ि कऽ चलि जाइ छी हँ तब कथी माय हँ तब ये माय। सब दिन तऽ ओकरे लए मरलियै कहिया सोचलियै कतऽ अहाँ हमरा गेलै? लए ए माय कतऽ गेलियै ठीक छै राखू माय कतऽ गेलै नहि गेलै हम ठेकेदारी लेने छी की कहली खाना लाउ तऽ निकालि कऽ भूख लागल है नहि छै खाना ताना खाना किया नहीं छै ओ अहाँ लए खाना छै भरि थारी हाँ, खाय लए छै। हमरा लए खाना नहीं छै ए। कथी छियै हम घर के कथी छियै घर के नौकर घर कि के हम कथी अथी छै से छियै ई नहि जानते की छै से नहि छै लाउ खाना लाउ। नहि छै घर में खाना कहियो माय के देत बना कऽ फेर ओते देखू फुर्सत नहि छै हमरा जादे अथी नहि करू जे हम कहि देलियै तऽ की करबै? हमरा मारबै? भजाइ छी बहु नहि छी मारबै अहाँ? भजाइ छी ताहि दुआरे हम अहाँके ताहि इज्जत करै छी दुआरे चुपचाप लाउ खाना निकालि कऽ ताहि दुआरे हैं? हम काम कहि दै छी कथी अहाँ कहि दै दिअर छी? छियै ताहि दुआरे कथी के दुआरे तें दुआरे एक एकटा भौजाइ तेहन होइ छै कि देवर जे जे कहै छै से से भौजाइ करै छै कन आँय? अहाँके अहाँ बाहु कथी नहि करै छी छी हम अहाँके बाहु नहि छी जे अहाँ अरे- जे जे कहबै से से करब तऽ छोट भौजाइ देवर हम छी ना बड़ भौजाइ मैं दाखिल होइ छै तें दुआरे अहाँके इज्जत करै होइ छी छै कहै छै हमर किया इज्जत करब अहाँ हमरा से के रुपैया के इज्जत करै छी हाँ हमर हाँ इज्जत नहि अहाँके से है हमर भाय नहीं है हैं? अहाँके पहले भाई जी जहिया के पहले रहै। दांत पहले हमर हाँ, भाई है तऽ तब अहाँके साई है जते दिन अहाँके भाई के रहे रहे के रहते तते दिन अहाँके भाई रहे हाँ। आब हमर से छै, हमरा जुइते चलते एना थोड़ी होइ छै हम नहि। कथी हवा में उड़ जइयै हैं? अहाँ ने सोचबै अहाँके माय ने सोचत किया हम सोचतै दुनू हमर प्राणी माय? किया ठिकेदारी सोचतै हमर माय? हम दुनू प्राणी अहाँके ठिकेदारी लेबै ई दुनू प्राणी ठीका लेन है नहि, कहै नहि छी जहिया से घर में ना तहिया से हम रहे कि अथी केने है कन घर का हाँ नचनी कहिने नाच रहबै। नचे नहीं हाँ नचैबै तऽ हमहूँ बर्दाश्त केने जाइ छी जे सोचि लिया हाँ, जहिया तऽ हम कथी उपरा पर करबै? उतरि जायब हाँ। तऽ फेर बाद में नहि कहबै कि हमरा दियोर भऽ के हाथ उठा देलक हाथ के हमरा पर ए कन हाथ हाँ। उठा के देखियौ ने हाथ उठा के देखियौ हाथ ने उठा के देखियौ हाथ ने। उठा दै छथिन जते इज्जत करै छै तते सर पर चढ़ल जाइ छै अहाँ अपन इज्जत अहाँ अपना लग राखू भऽ जाइ छी भऽ बनि के रहू माय बने के कोशिश नहि करू बुझलियै ने नहीं नहीं अहाँके पैसा कमा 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 से दै तऽ बड़ चिकन हाँ, तऽ की? हम घर में अहाँके बहु जकाँ सब चीज कऽ के टाइम पर दिए तऽ बड़ चिकन हाँ, तऽ की? आ नहि होइ छै तऽ भगमाछर आँय? छुटैया किया नहि देतै भाई हमर तऽ कमा के कह देता अहाँके हमरा हम देतै। सबटा बात बुझै छी हाँ, जे बुझू। हमरा रुपैआ नहि दे हमरा माय के नहि दे लेकिन लेकिन हमरा नहिरा में भाई बाप के देखै हाँ, देखतै हमरा नहि। भौजाई के देखै देखतै नहि तऽ- रुपैआ कमा कमा के हाँ, नहिरा हाँ, साथे देबै। हम आँय? अपना भाई के देबै भौजाई के देबै माय के देबै बहिन के देबै सब के हाँ तऽ दियौ लेकिन ने बढ़िया अहाँके नहि देब। दियौ ने हम सबटा फोन कऽ के कहि दै छियै हाँ, कहि एना दियौ एना ने। करे है कहि दियौ हम तऽ ने। नहि कहै छियै डर है जे कहि दियौ। झगड़ा लड़ाई होतै हाँ, तऽ इएह तऽ मर्दाबा बढ़िया से हाँ। थूरत अहाँके घर में मर्दाबा अहीं के लऽ के रहतै कि हमरे लऽ के हाँ तऽ कथी भऽ जेतै हाँ कथी अहीं लऽ भऽ के जेतै रहतै कि हमरे लऽ के रहतै बाप रे बाप। कथी भऽ जेतै एते दिन कुमार छै लेकिन हमर भाई तऽ कहियो ने कोनो चीजके दिक्कत जब आबै छलै तब कपड़ा लत्ता पठा दै छलखन आँय ओहिके बाद जे चॉकलेट बिस्कुट सब पठा दै छल जहिया से घर में एलै तहिया से मना करै छै हे ई चीज नहि मंगाउ हे ओ चीज नहि मंगाउ हे एना नहि करू एना नहि करू मना एना नहि कहि लोक करबै केलकै तऽ हँ की? मना नहि करबै तऽ की काल्हि के दिन अहाँके नौकरी हैत सर्विस हैत तऽ अहाँके बहु महारानी नहि तऽ टांग पसारि के घर में ऐश करत अहें नहि आ सुनै हमरा छियै। बाल बच्चा के के देखतै हम बिसरि नहि जेबै हमरा भाई करतै ने नहि भौजाई होइ करतै छै। तऽ हमहूँ करबै ई दुनिया नहि चलै छै जब तक दुनिया अपना नहि करबाबै के रहै छै तब तक भैया भैया आ जब बहु आबै छै तऽ उ पराया भऽ जाइ छै ओ एनाहिते ओकरा बाल होइ बच्चा छै के देखनाहार कोइ ओ नहि होइ अहाँके सोच गलत है हमर सोच गलत नहि छै। छै अहाँके सोच नीक यऽ ने तऽ अपना हाँ। सोच लऽ कहाँ जीबू ग हाँ तऽ हम अपना जियै लए छियै सोचियौ ग। हमरा खाना नहि देलियै ने निकालि कऽ नहि देब। देखियौ बुढ़िया के जाइ छै कहे बुढ़िया मिलतै तकर बाद देखाबै हाँ, जाउ कहू ग कहै नहि छै हिनकर खाना बना कऽ घरमे दियन 56 प्रकार के पैसा दियन ई दियन ओ दियन आब लैते गुण करतै जमाना हमर सब वाला छलैया है कि देख लै छलियै जे बाप हुआ आबि रहल छै तऽ रास्ता काटि दै छलियै मार घंटी बा कथी बजैत बजैत जाइ छियै है कथी बजबा कथी बजबा हम है बेटाके जे एते बहसा कऽ रखने छक एना क्या बजै छियै कुछ एना किया? आँखि देखलियै हँ है हम हैं? आँखि देखलियै हम कहै आँखि छियै बौआ देखलियै ये कथी बजै छियै तऽ हमरा पर यहाँ धुधुआइए उठल धुधुआइए अबैया हैं? धुधुआइए है तऽ धुधुआए वाला बात नहि रहतै तऽ की बुझायल वाला गप करबा एना कहू आदमी बोलल हा हे गाम में और के बेटा नहीं छै की केलकै हमर बेटा की केलकै हमर बेटा से हमरा से पूछै छै से दुनिया आब गाम में घुमि कऽ नहि देखै छै हम की जेबै दुनिया गाम घुमि कऽ दुनिया बुझै देखै लए? अते यदि बेटा के लात साहेब बना कऽ रखने छह तऽ जे अपना सि- पर बनेने छै कि अहें पर बनेने छै? हाँ तऽ बेटा के कह बेटा हमरा लग सिगरेट पी आ दोसर के मुंह पर जे धुआं फेंकै छी से हमरे मुंह में खूब धुआं दे हैं कहियो जिंदगी में हमर बेटा धुइयां नहि फेंकतै नहि सिगरेट पीतै कथी लए हमरा बेटा के आगि उठबै छियै सब कोइ मिल कऽ हमरा सिगरेटे बेटा कहै के छै, हैं? हे, गाँजा सेहो सोटै छै गाँजा काल्हि जाइ छलियै हैं तोहर बेटा रोड पर सिगरेट पियैत आ ओ एकटा लफुआ वाला गीत नहि चलैया माथ मुरेठा हाथमे काँटा अरे बाप गाना चललै तऽ धिया पुता पेड़ा रास्ता गाना नहि गाबतै गाना गाबो ने हमरा कोनो हरज नहि ये गाना गाबो नाच करो जे करऽ के लेकिन एते बेटाके जे बहसेबहक तऽ तऽ नीक नहि हेतऽ काल्हि भऽ कऽ पछताए पड़तऽ हमर सिगरेट बेटा ओहन छेबे नहि केली हमर बेटा सिगरेट पीबैत आ ओकरा जे कहलियै हे रे बाप मरि गेलौ सारा अन्हरियामे आ बेटाके नाम पामर हाउस हे घरवला जे मरला कोन दशामे मरला एक एकटा रुपैआ जुटबऽके लेल बेचारा दिन राति आँय 10-10 कोस 20-20 कोस साइकिल चला चला कऽ जाकऽ मजदूरी कऽ कऽ आ तखन जे घर चलेलकै आ सिगरेट पी कऽ हम बजलै तू गाम का मुखिया है सरपंच है एना कऽ मुँह पर धुआं कहि देलियै यऽ अरे धिये पुते रहे फेकिए देलत अहाँके की भए गेलै आरो आँय? ओ तऽ पियै नहि छै हाँ तऽ एकटा कर अहाँ कहै छियै हाँ। जबरदस्ती बात बजै छियै तऽ हमर हमहूँ बेटा एहन सुनऽ छेबे ने, नहि केलै तऽ हमहूँ अपना बेटाके जाइ छियै कहबै बौआ रे मुँहमे थूक भरने रहिए आ बुढ़िया जखन देखतौ ने तकरा मुँह पर खूब कऽ थूकि दिहे से किया ने हमरा मुँह पर कऽ धए दे आँय? तऽ तोहर बेटा किया हमरा मुँह पर धुआँ फेकतऽ धुइयाँ फेके हमरा बेटा के डेढ़ डाल छै। बहसा के तो दूर कए देलहक दे नहि डाहू हमरा हैं? बेटा के से हम कहि दै छी मुँह सम्हारि के बात बोलू हमरा बेटा के गिलंजर नहि करू खिधास बड़काके जे पता चलतऽ ने जे हम जे रुपैआ पठबै छियै आ ताहिसँ हमर बेटा भाय जे अछि हँ ई सब कुकर्म करैए तऽ रुपैआ देनाइ बन्द कऽ देतऽ हमर बेटा जे बाहरमे कमबै छै ने एकटा बेटा हमर खाइ छै असमझ करै छै ने अहाँ आरके छाती फाटैया हे हमरा कलेजा कथी लए फाटैया, छाती दू फाटत टुकड़ी होइया। हे? कहियो ने बेटा तोरा के भलाई के ए, लेल कहै एहि छियह दिन से ई बात नहि बोलू घंटी बस हम कहि दै छी जे दोसर दिन भए जायत बेटा के हमरा से, समझा सब के भए राखऽ जायत नहि तऽ हमरा से। दूर भऽ जेतऽ कहलकै मिरचाइ जकाँ लगै छै बे मिरचाइ जकाँ लगै छै तऽ ई बुढ़िया के कहले तऽ केना हमरा पर उठले खखुआ के देखै छियै कनिया के कनिया कनिया जा हाँ। कहाँ बोलै छी ओ घरे मे छलै दीदी हाँ बहुते दिन के बाद एलखिन हन की कोनो काम काम लगै छै तब ने लोक अबै छै ओना थोड़े अबै छै किया ओना नहि लोक आबै छै बैठे उठे ले से तऽ आ, छै नीक बजा बतियाइले। ओना तऽ केकरो अंगना घरमे जेना देखै छौ एखन नहियो कोनो बात बोलली तऽ कहतै कि हमरा सिखबे पढ़बे अंगनामे आयल छलै ताहिके दुआरे एखन दिन जमाना केहन छै पहिले वला छै जे लोक बैठतै उठतै नहि नहि कहलियै बुढ़िया कहाँ गेलै कोइ नहि छै अंगनामे देखै नहि छथिन जेने से आबै छै तेने से एकदमसँ दुनू माय बेटाके मिरचाइ लागल छै खूब हमरासँ लड़ैत रहै छै बुझी हम कनि रोड पर कहलियै बुढ़ियाके तऽ कहै छै हमर बेटा एखन कोनो कमाइ खटाइ वला है इहे कहथिन दीदी आब जुआन गो जे भेलै हन काल्हिके दिन बियाह कऽ देतै तऽ पाँच गो धिया पुता जन्मा देतै तुरते मौगीके आँय आ ताहि बेटाके नहि सिखेतै पढ़ेतै जे बौआ रे एना दिन छै एना दुनिया छै कमो ग खो ग नहि बाप रे बाप बुढ़िया हमर हेते गो सपना देखने छै बेटा ले जे हमर बेटा सरकारी नौकरी करतै ग हमर से भरि जिनगी बाहर परदेश खटतै ग आइए जहियासँ हम बियाह केलियै कहियो हमर घरवला 6 महीना हमरा लग रहलै तऽ कते नीक तऽ छै आइ देवर के पोसि पालि कऽ जवान कऽ देलियै आब काल हेतै बियाह शादी तऽ ओकर कनियो के पोसबै ओकर बालो बच्चा के पोसबै से हेत ने हे ने ए हम चलऽ देबै हम नहि ई सब चलऽ देबै हम ताहि दुआरे लगाम कसने छी मर्दाबा सब पैसा अपना अकाउंट में रखै छी ई बढ़िया करै छी कहै छै हमर बेटा अभी धिये पुत छै जहिया कमाय वाला हेतै तहिया कमेतै तऽ धिये पुते छै तऽ ओकर माय एखन जिते छै ने पोसो एकदम से दूध पिया पिया कऽ ओकरा बच्चा छै तऽ आ ओकरा खेलाबो भरि दिन कऽ की ओहिसँ हमरा की हाँ मतलब तऽ वएह ने गार्जियन के एहिमे चौबसी छै ने हाँ। सिखेतै पढ़ेतै हाँ बड़ जवान भेला काम धंधा कर एगो भाय तोरा कमाइ छौ बचपन से तोरा सब कुछ केलकौ तऽ अभियो ने कमेबी खटेबी अहाँ सब कहू ने अहाँ सब कहू ने आँय जे ई कोनो गलत बात तऽ हमहूँ नहि कहै छियै जे अपना लए कमाउ गो खटाउ गो सब चीज दुनिया देखतै तभी ने काल्हि परिवारके सम्हार बाप रे ई बात सब जे करे से हमरा पता बुढ़िया जमा उठल की उठा के पी जेतै हाँ तेना लड़ाई करे हाँ, लग से लड़ाई। हां बाप रे हमरा कहे कि आइ दिन सब बोलल त चीर फाड़ के राखि देबै ए, टेंशन नहीं लिअ दीदी अहाँ चीर फाड़ तो हम देबै खाली बजऽ दियौ ने आब चीर फाड़ नीक तऽ हम करब देबै नीक करै छी हाँ। राखू कमा कमा के देता राखू अहाँ हाँ, राखब नहि तऽ हाँ की बैठ लिअ नहि, चाय ताय जाय। बनबै छै तऽ पी लिअ ने नहि कनिया जाइ छी कनि देखत तऽ फेरो हमरा से झगड़ा करते हम छै जे। अयबो आर नहि कर छै देखे चलि गेल अच्छा एक बेर ओ यानी कि तऽ बुढ़िया मौगी घरमे लड़ैत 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 बाहरो लड़ल फिरै छै लोक आर से कोइ बात नहि कहले आब आब आ एको बेर हमरा पर लबर लबर करतै तकर बाद जुबान नहि खींच देली तऽ फेर हमरा सा चेहरा तेरा कलियों सी मुस्कान है मंगला हुआ की कतऽ गेल छलै बड़ा खुशी से जा रहल छी गीत कतऽ जाबे गाबै। नहीं गेल छलै टोल पर घूमे ला अहाँ कतऽ गेल छलियै नी से एली हन हम तऽ अहाँ अंगना गेल छलियै हमरा अंगना हँ कथी लए ओनाहिते गेल छै घूमे फिरे जरूर हमर शिकायत करे ला यहाँ गेल हो हमरा अंगना बुझलियै ने हम सबटा बात बुझै छी सी नंबर के अहाँ दोगली कुटनी छी अहाँके आरो कोनो काम धंधा नहीं है ने दोगली तऽ अगने कुटनी अगने खाली जाइ छै शिकायत करे ला चुगली लारे ला शिकायत हम आँय? करे ला जाइ छै आँय की भेलै कथी लागल छलै हमरा अंगना कथी लागल रहियै ओनाहिते गेल छलियै घूमे लए ओनाहिते गेल रहियै घूमे लए घूमे लए लोक न जाइ छै अंगना घर बाप रे एक तऽ ओनाहिते गाँव घर के लोक के सबके ने हमरा देख के सबके फटै छै कहै छै मंगला नहि कमाइ छै भाय कमा कमा के पठाबै छै आ बैठ के खाइ छै सबके किया फटतै फटत अहाँके अहाँके माय के सबके किया फटतै कहै नहि दोगली छै कुटनी कहीं के पर। अहाँके my हाथ दो है चुप कर अहाँके my किया हमरा अंगना घर गेलियै अहाँके किया गेलियै हमरा my घर हाथ कुटू। हमरा भौजाई के सिखा पढ़ा के चढ़ा देल पहिले हमर भौजाई ओना नहि करै छल अहाँ सब जे सिखा पढ़ा के केलियै तऽ हमरा से एना करे खेबै बैठ के तऽ कोइ नहि कुछ कमाइ के अहींके कमाइ खाइ छी अहींके कमाइ अहींके सिया के कमाइ खाइ छी आ हैं? ज्ञान ना ओ दूध पी है बुद्धि ज्ञान नहीं। हमर कमाइ किया खायब अहाँ हमर साथ कमा खाय कह इहे बुढ़िया लारी चारी इहे बुढ़िया घर बिगाड़ी हाँ, तऽ इहे लारी चारी छै इहे घर बिगाड़ी छै ठीके कहलहुँ। हमरा घर के बिगाड़ि देलक बर्बाद कऽ देलक हन ई। हैं? दूसरा अहाँ से कम में अहाँ से कम में दोसरा से अहाँके कम में माय से करे कम है। में। केकरो अंगना घर हर हमेशा खबरदार आइ के बाद हमरा अंगना घर में नहीं आउने तऽ छोट पकड़ फेंक दो गुड़का देब भादो के बेल नहीं हां कैला नहीं जे सीधा गुड़का देब कैला नहीं कैला नहीं करते रहै ई ओना तऽ बबुआ निकल के जाइ छै केकरो अंगना घर से कह जात होतै केकरो आइ तऽ हम ककरो शिकायत करे ला जाइ छियै ककरो चुगली लारे ला जाइ छियै अहे नहीं हम क्या चुगली करब अहाँके घर में भौजाइया तऽ खिस्सा कहि देलक हन। तऽ खिस्सा कर तऽ दही में सही यहाँ लगा देन हँ होबै तऽ की जहाँ पर लोक के गलती देखत तहाँ बोलतै गलती नहि। हाँ हम गलती करै छियै बैठ के खाइ छियै तऽ गलती करै छियै जवान भऽ गेली हकन अहाँ सन सन देखियौ ने बाल बच्चा भऽ गेलै जवान भऽ गेलै तऽ कथी भऽ गेलै नहि आँय? अहाँ कमाइ छी ने खटाइ छी। छोट भाई जे है ने ओनाहिते दुलारू रहै छै आ छोट भाई ओनाहिते बड़ भाई पर फुटानी करै छै हाँ, ऐसमत जाउ, करै खूब छै दुलारू रह बूढ़े बूढ़ तक हाँ, दुलारू किया नहि अखने हम बूढ़ हो जेबै हाँ, जाउ ने। अखने बूढ़ होबै नहि अखन तऽ अहाँ बच्चे छी तब की जलन के खरे भेली हँ जलन कहै के नहि छै खार कन। भेलै आइ के बाद हम देख लेली अगना घोटो पे तऽ टांगे के हम तोड़ि देबी कनिया कोना चलि गेलै छह ने घरमे घर में नहीं रहबै तऽ कतऽ लाबऽ ने रहबै? खाय लए खाय ले ई हमरा से किया मांगै छथिन आँय बना के रखने छथिन हम कोनो ककरो नौकर नहि छियै घरमे जे खाना बना के रखिए ओने से टंडेली मारि के अयतै तऽ एक थरिया परसि के दऽ देबै आ फेर चलि जेतै खाना नहि बनेने छी सौंसे गाँवमे पहलवानी करै लए हँ नहि बनेलियै खाना सौंसे गाम पहलवानी रहना पड़ै छै आ तू भला आदमी छी भला आदमी नहि छै तऽ ओहिना छियै घरमे हम कहाँ जाइ छी ककरो से ढुइ लड़ै लए ककरा से लड़लियै गे ककरा से लड़लियै हम की जाने गेल केकरा से लड़ली से ने जानने हबे कोन धोछिया ई सब आबि कऽ कहलको टुनकी वाली सब अंगना में तोरा आइ काल्हि एते कान भरि देने छौ हमरा दुनू माय पुता के तू देखऽ नहि सकै छी बेसी हमरा पर ना रुआबी नहि देखाओ आ लोक के जे गारि दै छियै आ लोक जे गरियाबऽ लागत अंगना घुसि कऽ तऽ नीक लागत लोग हमरा कहते तऽ लोग महाराज छै छोड़ि देबै नहि लड़बै तब छोड़ि देबै लोक अहाँ अपन व्यवस्था करू अपना बेटाके व्यवस्था करू हमरा से ढुइ लड़ै ला बार बार नहीं आयल करू कान खोल के एगो बात सुन लिअ एहि घर में एगो न रुपैया दिया देब अहाँ बेटा के आ न एक करके हम ए, दाना हाथ पानी के देब। देलियो शंख हाँ। आ फूलि के भए गेल आब महंत हाँ से तू हमरा देखबै छी गे मलकाइन बना देलियो तऽ पेरै छी हमरा बेटा अपना के हमरा से पर अपना से पर छियै हम मलिकाइन अहाँ हमर पर नहि बेटा छियै। कतऽ चलि गेलै तोहर से आ हमर बेटा कतऽ गेलै बेटा से जनमेलियै फरियाउ से गो ना। की भेलौ माँ? बेटा से फरियाउ गो ना। गे, की हमरा भेलौ? से ढोइलल छियै दुनू माय बेटा अरे खाना मांगे ला लियन तऽ हमरा खाना नहीं देलको निकालि आ एलियै के कहै कि कहलियै हम नहीं लाबऽ देबै खाना आब तू बताइए की करी हम घर में हमहूँ एलियै कहलियै लाबऽ खाय लए की रे, भगवान- चल जाब काम करै लए भगवान कोनो हाथ पर नहीं देने छै दुनू माय बेटा बना के भरि ढीर के खैथिन तऽ हम नहीं खेबै तऽ केकरो खेहू नहीं देबै केहने आदमी हमहूँ छियै हे देखी हे देखी कहीं नहीं देबै छोड़ि देबै नीक सबके भेलौ ने? तहस नहस कऽ देबै आब नीक भेलौ सबके ने तहस नहस कऽ देबै खतमे कऽ देबै सबके तोड़ि ताड़ि देबै हमरा नहि रहतै बाँस नहि बचतै सबके हे देखी तोड़ि देबै सबके एक देखी घर हे देखी घर तोड़ि देबै, तोड़ि देबै, सबके खतम खतम खतमे कऽ देबै करिए दी विनाश के पारा जब लिखल है तब विनाश हम कहिए देबै बिना जे सोचै छै ने से हम करबै आगि लगा देबै घर मुँह में नहि लगाइया दियौ। लगा देबै आगि हम घर में मुँह नहि लगा छठी नहि दियौ कर विनाश। आब नीक भेलौ ने भांग लकौ फड़ऽ लकौ तऽ हम तऽ कहै छियै आओर फोड़ दो नहि फुटतै तऽ हम फोड़ तू दो तऽ जे कोई ने केलकै से आब हमरा घर में सबटा बात हम बुझै छियै चाहे कि भैया ओतऽ से रुपया पठबै ने तऽ हम नहिरा साठी हाँ। आँय? बाप तऽ नेंगरा है कमाइ छै खटाइ छै हैये नहि तऽ घर के चलेतै तऽ चाहै छै हमर घर वाला एतऽ से रुपया पठबै तऽ नहिरा मे साठी नैहरा में खला ढुकल छौ झोली उड़ि गेल छौ नैहरा में तोरा से उड़ गेल छौ गई हमरा के उड़त उड़ गेल छौ गई हमर बेटा तऽ बाहर में कम देखै छियै हमरे भाई के रुपया पर से अथी करै छै आ छिन नहीं छुटतै हाँ, आँय? करबै एते तऽ शौक की? सिंगार हमरे भाई के रुपया पर की अपना पर से पर से पर। तोरा से हमर बेटा कतऽ गेलै हाँ। छप्पर पर उड़ि गेलै हवा हमर में बेटा हवा में चलि गेलै जाके बेटा से फरियाइयो हमरा से नहीं मुंह लगाओ माय के देखै छी ने बेटा के कमेलहा खाय लए देखै तऽ सेहनता हाँ। लगै छौ हाँ, नहि, हमरा हमरा घर में चाहबे करै तहिना अहूँ के लगा दो। हमरा बाजू दाइ हाँ। धए देबो या हमे हमरा आ ई मुँह सब उड़ि नहिरा में चलत एता नहीं एता नहीं चले वाला है नहीं तो लऽ लिअ ना हाँ तो लेबे किया लऽ लिअ। जा सिया के कहबे फोन कऽ के जाओ नहीं अच्छा। जाओ एतऽ हाँ। जाओ जो ना। जाओ घर से अहाँके बाहर लागल छी। जाओ घर से अहाँके बाहर लागल छी। जाओ अहाँके लागल हमे छी। बेटा दुनू पर कामे बैठेबे अपन रहबे आराम से ससुराल अहाँके छोड़ि कऽ जाउ तऽ बाप के छौ संपत्ति बाप के छौ हाँ बाप के बाप के छी, छौ हाँ छियै। कहलियै बाप बूढ़ होना- भेलियै हाँ। आब की करब बेटा पुतोह के मालिक मलकाइन बना दै छी हम सक मलकाइन हमरा माथा हाँ। पर चढ़ि गेलही गई माथा पर चढ़ि गेलही हाँ, चढ़बे करबै किया कि पूरा घर हमरा सैये के कमाई पर चलै छै। ए तोरा से हमर बेटा के बचे तोरा से कम हाँ। हां त ल लिअ। अहाँके कहने बेटा छी, हमर लऽ लिअ। धरने को दिया बंदूक तो हो गया हवलदार जा तो भे नहीं कम बचो दै छै माय बाप के कोन दशा होइ छौ। आ जहिना से दुनू सीख हमरा लिअ। पर जे हाथ उठबै छौ मारै ले, देखी। कहै छै मर्दाबा। ए भाई जे हमरा ऐसे डर भर नहीं होइ छै। कहाँ देने रे तोरा? हाँ। डर कथी के? जेकरा कहे के कहो, हम डराय वाला बेटा छियै। कान कहो एकरा ओकर कान सियान छै भरि तऽ हमरो के भैया लोग छै। तब हमरा घर में आया। है उ घोटिया मग ने उ हाँ। से आबै है ओकर घर में फुसुर फुसुर करेला आ उहे सिखबे पढ़बै छोकरा चिढ़बै छौ चढ़बै छौ कोन। एना घंटी बुढ़बा नहि छ। हाँ। हमरा से लड़ल रहे। हमरो से लड़ल रहो। हमरा हमरा कहै कि तू फुटानी करै छी, बुआनी सुन ने, करै छी। कनि आब देखलकै ने, कनि ओजिया लै छै, कनि पैसा वाला भेलै छै, बेटा कमबै छै, सब भीड़ गेल छै भरि रहै दे। गाम के लोग। सबके मुंह में केर खा पोति देबै, तू टेंशन नहीं ले। एकरा सब इहे दिक्कत छै ने जे हम नहीं कमाइ खटाइ छियै, तऽ आब अपने कमेबै, अपने बनेबै, अपने खेबै, एकरा पुछबो नहीं करबै। छोड़ टेंशन, छोड़, ई तऽ चल। देखऽ नहि सकै छै चल, हमरा। चल, टेंशन। दुनू माय पुता के देखऽ नहि सकै छै। जाइ छियै खाना बनेबै, छोड़ो के खिया देबै, अपनो खेबै, चलि जेबै काम पर। तोरा छोड़ा के तू फोन कर, हमहूँ कर, नतीजा लगा देबै ये घर में हम।